अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। छैठके बारेमे बता रहल छी जे कोन दिन पड़ैए। शुक्रके नहाय खाय अइ, 28 तारीखके नहाय खाय अइ छैठके, आ शनिके खरना अइ। शनिके खरना पड़ैए 29 तारीखके, आ 30 तारीख जे अइ से अहाँके रविके पड़ैए। भोरके सँझुका अर्घ जे अइ से रविके अइ। शुरुआती छैठ जे सँझुका अर्घ होइ छै, साँझक घाट, से रविके अइ। आ सोमके अइ भोरका अर्घ, सोमके अइ भोरका अर्घ आ रविके अइ सँझुका अर्घ। 30 तारीखके सँझुका अर्घ अइ, 29 तारीखके खरना अइ, शनिके खरना अइ, शुक्रके नहायब खायब। आओर ई जे अइ से छठि अइ, भोरका अर्घ जे अइ से सोमके अइ, रविके पड़ैए। 30 तारीखके अहाँके सँझुका अर्घ, 29 तारीखके अहाँके पड़ैए खरना। 29 तारीख शनि दिन पड़ैए। नहायब खायब जाहि दिन कदुआ भात जे होइए से शुक्रके, 28 तारीखके। तऽ अपने सबके ई कहि देलहुँ हँ जे 30 तारीखके छठि अइ आओर सोमके दिन भोरका अर्घ पड़ैए, रविके सँझुका अर्घ पड़ैए। तऽ अपने सबके ई बता देलहुँ हँ। अपने सब चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।